शायद कतहु सुनैत हेबै। ई मन्दिर जे अहाँ जाहिपर एखन पूजा देख रहल छी, एहि मन्दिरके हमर ग्रामीण मन्दिर नहि कहै छथिन, हमर सबके भगवानके ई घर छनि। 1897 ईस्वीसँ ई पूजा जे छै से समाजमे भऽ रहल छै। आओर माँके देखा दे जे एहि कोणसँ लऽ कऽ ओहि कात तक पूरा प्रतिमा छै। हम चाह अन्दाजा केने हेबै जे एहि जगह पर मे लगभग अगल बगल कतेक गाँवके आदमी एहि जगह पर मे ई देखैके लेल आबैत हेथिन। आब गाँवके कतेक अबैत हेतै से तऽ नहि से अथी कऽ सकै छी, लेकिन कमसँ कम बगल अगलमे जे 30-40 किलोमीटरके जे रेंजमे जतेक गाँव छै, लगभग हरेक गाँवसँ एबे टा करै छथि। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे। एखन हमसभ उपस्थित छी मधुबनी जिलाके पंडौल प्रखंड अन्तर्गत बिरसाइर गाँवमे, जाहिठमा बहुत सुन्दर भव्य तरीकासँ जन्माष्टमीके त्यौहार मनायल जाइ छै। आओर वएह जन्माष्टमीके त्यौहारके सङ्ग अपने सबके बीच उपस्थित भऽ गेल छी। आओर अहाँ एहिठामके जे झाँकी छै, जे प्रतिमा सब बनै छै, ई एकटा जे छै से अपना आपमे जे छै से एकटा अद्भुत दृश्य बनाबै छै। तऽ हर जगह हमरा सबके देखल जाइए जे प्रतिमा तऽ बनै छै, लेकिन कने कम सम बनै छै, 2-4 गो प्रतिमा। लेकिन एहिठमा हमसब सहयोगीके कहबनि जे एक बेर अहाँके कैमराके घुमाके देखा देत जे एहि कोणसँ लऽ कऽ ओहि कात तक पूरा प्रतिमा छै। हम चाहब जे सभटा चीज अहाँके बारी बारीसँ देखेबाक प्रयास करी। आओर सभटा प्रतिमाके नीचाँ जे छै से ओ नाम लिखल छै। ई सामने अहाँ देख रहल छियै जे ओहि कात जे छै से शिवजी छथि, तकर बाद गणेश जी छथि, पार्वती जी, नन्द बाबा, एहिठमा यशोदा जी छथि, लक्ष्मी जी छथि। एहि प्रकारसँ हम चाहब जे सहयोगीके कहबनि आगू आबथि आओर सब किछु जे छै से बारी बारीसँ अहाँके देखेबाक प्रयास करब। एहिठमा माँ लक्ष्मी जी छथि, सङ्ग सङ्ग एहिठमा जे छै से माँ दुर्गा जे शक्ति अवतार भेल छलखिन यऽ, जन्माष्टमीके दिन भगवान कृष्णके सङ्गे शक्ति अवतार जे भेल छलखिन यऽ, तऽ ओ दुर्गा जीके सेहो पूजा होइ छै। बहुत जगह एहि प्रकारसँ हमरा सबके देखल जाइत यऽ, देखल जा रहल यऽ जे जतऽ कृष्ण जीके पूजा होइ छै ताहि जगह परमे माँ दुर्गाके सेहो पूजा होइ छै। तऽ ओहो चीज हमरा सबके आओर अहूठमा ओ चीज हमरा देखल जा रहल यऽ। देख रहल छियै जे भव्य विशाल जे छै से प्रतिमा एहि जगह परमे अहाँके देखाइत हैत जे ई बनल छै। आओर एहिठमा जे छै से सबगोटा पूजा करैके लेल देख रहल छियै वस्त्र सब सेहो भगवतीके जे चढ़लनि यऽ से। तकरा बाद हम चाहब सहयोगीके कहबनि कनि आगू आबथि। एहि कात अहाँके देखाबैके प्रयास करब। ई सामने देख रहल छियै जे सरस्वती जीके प्रतिमा छै एक तरफ, एखन दुर्गा जीके प्रतिमा। आओर ई देख रहल छियै जे महिषासुर के जे छै से वध करै कालीमे जे हुनकर कन्धा परमे जखन भाला मारने छलखिन या माता रानी, आओर ओकर केश पकड़ि कऽ झुला देने छलखिन, तऽ ओ परिदृश्य जे छै से एहिठमा अहाँके देखा रहल यऽ, बनल छै। आओर तकरा बाद एहिठमा बगलमे जे छै से माँ सरस्वती जीके ई प्रतिमा सेहो बनल छै। आओर ई सरस्वती जीके प्रतिमाके सङ्ग सङ्ग हमसब आगू धीरे धीरे बढ़ैत चलब। ई अहाँके देखा रहल यऽ जे रोहिणी जीके प्रतिमा बनल छै। आओर एहि प्रकारसँ लगभग जे छै से सभटा चीज। आओर ई श्री कृष्ण जीके जे छै से ई एहिठमा जे छै से अद्भुत प्रतिमा बनल छनि। अहाँ देख रहल छियै जे सुन्दर जे छै से ई प्रतिमा, ई ललाट देखिके एकटा हमरा सबके हिन्दी शायर जे छथि, कवि छथि कुमार विश्वास, हुनकर एकटा कविता याद आबि जाइए जे पूरा कम्प्लीट मैन जे छै से एक भेल छलाह हन, जे बचपन जिला तऽ एहन जिला जे हर माँ अपना बच्चाके प्यारसँ कान्हा कहै छथिन, जे जवानी जिला तऽ एहि प्रकारसँ जिला जे मोहल्लाके हर एक आदमी जे छै से हुनका प्यारसँ कन्हैया कहै छथिन, जे बड़ा कन्हैया बनिकऽ घुमि रहल छै, जे युद्ध रचेला तऽ एहि प्रकारके युद्ध रचेला जे 5टा प्रवासीके कौरव सेना जे विश्वके सबसँ पैघ यक्षस्विनी सेना छलैए ताहिके सामने विजय दिएने छलथि यऽ। आओर जे ज्ञान देला तऽ श्रीमद् भगवत गीताके, जाहिके आगूमे संसारके सब पुस्तक धरल रहि सकैए, धरल राखल रहि सकैए। ई एखन कृष्ण जीके ओ प्रतिमा अहाँ सबके देखा रहल यऽ। आओर तकरा बाद अहाँ सबके हम सहयोगीके कहबनि जे कनेक आगू आबथि। आओर तकर बाद आगू जे छै से चूँकि एहिठमा जे हमसब देख रहल छियै जे जतेक टाके एहिठमा ई प्रतिमाके लाइन लागल छै, अर्थात एतेक रास प्रतिमा बनल छै। बहुत विशेषता आओर एहि जगहके जँ चर्चा हमसभ सुनलहुँ या चूँकि चर्चा सुनलाके बादे आइ एहि जगहपर मे एलहुँ हेँ, तऽ एहि गाँवमे कृष्ण कृष्णाष्टमी प्रमुख पूजामे सँ एक मानल जाइ छै। आओर एहि गाँवमे कृष्णाष्टमी पूजा एतेक धूमधामसँ मनायल जाइ छै जे अहाँ सबके सामने ओहिना देखा रहल यऽ। हम सहयोगीके कहबनि आगू आबथि आओर आगू आबिकऽ जे छै से अहाँ सबके आओर देखेबाक प्रयास करब। ई ई जे छै से माता सुभद्राके जे छै से एहिठमा ई दृश्य बनल छै, प्रतिमा छनि। आओर तकरा बाद रुक्मणी जी जे छै, रुक्मणी जीके सेहो प्रतिमा एहि जगहपर मे हमरा सबके देखल जा रहल यऽ। आगू अहाँ सबके सत्यभामा जीके प्रतिमा छै। एहिठमा जे छै से बलभद्र जीके सेहो प्रतिमा बनल छै, सङ्ग सङ्ग वासुदेव जीके छनि। आओर एहि कात देवकी जी छथि, जे देवकी जीके सप्तम गर्भसँ भगवानके जन्म भेल छलनि यऽ, हुनकर जे छै से एहिठमा अहाँके देखा रहल यऽ। आओर वासुदेव जी जे छै से अहाँके देखा रहल जाइ छै जे पानिमे जखन नदीमे जखन भगवानके जन्म भेल छलै आओर जन्मके बाद भगवानके टोकरीमे लऽ कऽ जे वासुदेव जी आबै छलखिन या, तऽ शेषनाग जखन बारिश हुअ लगलै तऽ ओ शेषनागके अहाँके ई दृश्य ओहिना अहाँके देखा रहल यऽ। आओर एहिठुमासँ हमसभ आब चलै छी जे कमिटीके सदस्य सब छथि, अर्थात पूजा समितिके जे कार्यकर्ता सब छथि, हुनका सब सङ्गे हमसभ बातचीत करब जे आखिर कहियासँ एहि जगहपर मे पूजा भऽ रहल छै, जन्माष्टमीके त्यौहार एहिठुमा कहियासँ मनायल जा रहल छै आओर एकर पीछा की उद्देश्य, कई प्रकारसँ भव्य तरीकासँ ई सब जे प्रकारसँ मङ्गबै छथि तऽ एहि जगहके की इतिहास छै, ई सबटा चीज अहाँ सबके बतेबाक प्रयास करब। आओर चलै छी किछु कमिटीके सदस्य आओर ग्रामीण सब सङ्गे हमसब बातचीत करै छी। हमरा सबके बीच एखन ग्रामीण कहियौ अथवा पूजा समितिके कार्यकर्ता करियौ कहियौन जे एहि पूजा समितिके भव्य बनाबैमे जे छै से अपन पूर्ण योगदान देने छथि, शारीरिक श्रमसँ लऽ कऽ आर्थिक श्रम तक कऽ कऽ जे छै से पूजा समिति एहि पूजाके जे छै से भव्य बना रहलथि यऽ। सबसँ पहिने चाहब जे सब गोटासँ परिचय कऽ लै छी। की नाम यऽ अहाँके? हमर नाम हिमांशु भेल। नन्दन झा। सुजीत झा। अजय मिश्रा। सत्यम झा। सब गोटा एही गाँवके छियै लगभग। एहिठमा जे पूजाके तैयारी चलै छै से केना अहाँ सब तैयारी करै छियै? भाईजी कहता। पूजाके तरह सबके सामूहिक रूपसँ सबके योगदान रहै छनि, शारीरिक रूपसँ, आर्थिक रूपसँ, जे जिनका जेना सामर्थ्य छनि सब एक दोसरके सहयोगसँ हमसब तत्पर रहै छी आओर ओहिके अनुसार तैयारी करै छी। ई कतेक दिन पहिनेसँ अहाँ सब तैयारी करै छियै एहि पूजाके लऽ कऽ? इन्तजार तऽ पूरा एक सालसँ रहै छै, मुदा एक डेढ़ महीनासँ हमसब पूरा पूरी एकर तैयारीमे रहै छी। एक डेढ़ महीनासँ सबगोटा ओ मानि लिअ ओहि बीचमे जे छै से सब अपन घरके काज पढ़ाइ लिखाइके सङ्ग सङ्ग ई केनाइ बहुत कठिन बात रहै छै। कठिन रहै छै, लेकिन हमर सबके धरोहर अइ, हमर सबके पारम्परिक जे पूर्वज हमर सबके ई सौंपि कऽ गेलथि, ओकरा हमरा सब आगू बढ़ाबी, एहि लेल समय तऽ निकालय पड़तै। धरोहर अछि हमर सबके। एहि गाँवमे कए टा पूजा अहाँ सब मनाबै छियै? पूजा तऽ सब किछु होइ छै, लेकिन मुख्यतः पूजा हमर सबके इएह अछि। एहिमे दुर्गा जीके, भगवतीके हमसब सेहो आराधना करै छी, कृष्ण जी, आओर अहाँ तऽ देख सकै छी सब भगवान भगवतीके हमसब आराधना करै छी। मुख्यतः पूजा हमर सबके इएह अछि, ओना पूजा आओरो होइए हमर सब गाँवमे। हमरा सबके बीच एखन पूजा समितिके एकटा आओर सदस्य जुड़ल छथि, हिनका सङ्ग सब हिनका सङ्ग हमसब बातचीत करब। सबसँ पहिने तऽ बहुत बहुत स्वागत अइ अहाँके। अहूँके स्वागत अइ बिरसर गाँवमे जे जन्माष्टमीमे आबिकऽ कमसँ कम देखैके कोशिश केलहुँ, प्रयास केलहुँ, एहिके लेल अहाँ जागू मिथिलाके धन्यवाद पूरा टीमके लेल। हमसब बहुत दूरसँ एलहुँ, मानि लिअ बेनीपुर क्षेत्रसँ एलहुँ हन आओर ओहि ओम्हर तक जे छै से अहाँके एहि बिरसैर गाँवके एहि जन्माष्टमीके चर्चा चलैए, तऽ एकर जे छै से कै प्रकारसँ अहाँ सब तैयारी करै छी? हमरा सबके छै अहाँके लगभग 150 वर्ष पहिले जे छै से गाँवमे शशिनाथ झा रहथि, हमर सबके पूर्वज, ओ स्टार्ट कयने छथि पूजाके, तऽ शुरुआत कयने छथि। तकर बाद ओ पर्सनल रूपसँ करै छलथि, एकरा सामूहिक रूपसँ 128 साल बीत रहल अइ, 128वाँ वर्ष मना रहल छी हमसभ सामूहिक रूपसँ आओर पूरा ग्रामीणके सहयोगसँ ई होइए। मुख्य रूपसँ मूर्ति बननाइ हमरा सबके प्रत्येक वर्ष मौना पञ्चमी जे होइए अपन सबके, मौना पञ्चमीके शुरू होइए मूर्ति। मूर्ति बननाइ जे छै से मैना पञ्चमी दिनसँ शुरू भऽ जाइ छै। पूर्वजेके जे शुरुआत कयल छनि वएह भऽ रहल छै। मौना मूर्ति बननाइ मौना पञ्चमीसँ शुरू भेल। ओहिसँ पहिले ग्रामीण बैठक भेल, ग्रामीण सब निर्णय भेल जे केना की करयके छै, ओहि हिसाबसँ काज सब होइ छै। आ ई हेतै, ई तऽ सबके निश्चित छैहे, सबके पूरा तन मन धनके सहयोग सब होइ छै पूरा सम्पूर्ण ग्रामीणके। आ ग्रामीणे किए कहबै, पूरा इलाकाके सहयोग कहियौ ने। आइ अहाँके ओतेक भारी मेला लगलाके बादो ककरो कोनो तरहके क्षति नहि होइ छै, कोनो हो हल्ला नहि भेल, तऽ ई तऽ पूरा इलाकाके सहयोग छनि ग्रामीणके सङ्ग सङ्ग। बिल्कुल, ताहिमे जे अहाँके मानि लिअ कमिटीके सदस्य छथि, कार्यकर्ता सब छथि, से जाहि प्रकारसँ एक्टिव रहै छथि सेहो हमरा सबके देखल गेल। चूँकि एखन जे हम रास्तासँ एलहुँ यऽ तऽ अहाँके कमिटीके सदस्य सबके देखलहुँ जे कई प्रकारसँ ओसब एक्टिव भऽ कऽ रास्तासँ कई प्रकारसँ लाइनसँ आदमीके कतारबद्ध तरीकासँ मन्दिर तक पहुँचाबै छथिन, जे गाड़ी छै ओकरासँ, ताकि जे आम आदमी जे छै से एहिठमा दर्शनके लेल आबै छथि हुनका कोनो प्रकारके असुविधाके सामना नहि करऽ पड़नि। एकटा चीज आओर चाहब जे 128 वर्षसँ अहाँ कहलियै जे एहिठमा सामूहिक रूपसँ हमसब मना रहल छी, तऽ हमसब बहुत जगह देखै छियै जे होइ छै कि जे कोनो एकटा आदमी किछु मङ्गने रहै छथिन कतहु कोनो आनो जगह, आओर ओ जहन पूरा होइ छै तऽ ओ अपना गाँवमे शुरुआत करै छथिन, या फेर अपने आप एकटा इच्छा भेल, सभगोटाके उत्साह भेल जे हँ जन्माष्टमीके त्यौहार सेहो मनाबी। तऽ एहिके पाछू की केना कारण छै? तऽ ओ बहुत 150 वर्ष लगभगके बात छै। ओ शशिनाथ झा हमर सबके पूर्वज रहथि, ओ शुरू केने रहथि गाँवमे पूजा। आओर ओहि समयके केओ आदमी जे छै से हमरा सबके अथीमे जीवित नहि रहै जे एहि बारेमे कहै जे किए शुरू केलथि, किए शुरू केलथि से तऽ नहि कहि सकै छी, लेकिन एतेक दिनसँ भऽ रहल अइ। तऽ पहिले शुरुआत केलथि ओ पर्सनल, तकर बाद ग्रामीण पूरा सहयोगसँ होबऽ लगलै, से हमरा सबके निश्चित यऽ। आओर 128 वर्ष एहि मन्दिरके भऽ गेलै। ओना मन्दिर टूटलैए, फेर बनलैए, फेर टूटलै, फेर बनलै, लेकिन 128 साल पूजाके भऽ गेल, ग्रामीण पूजाके एहिठाम। बहुत जगह हमसब गेलियै, हालाँकि काल्हिओ खुना जेना काल्हि जन्माष्टमी रहै तऽ काल्हि हमसब दरभंगा जिलाके मौभेट गाँवमे रही। ओहिठमा हमरा सबके पता चलल जे भक्त सब जे छै से एहिठमा आबै छथिन, अपन मैथिलीमे कबुला कहै छियै, ओना मनोकामना कहै छियै, कबुला माँगै छथिन भगवानसँ, आओर ओ जहन पूरा होइ छै तऽ मानि लिअ केओ सोनाके बाँसुरी, केओ चाँदीके बाँसुरी, ईसब सबगोटा चढ़बै छथिन। तऽ एहिठमा की केना भगवानके मानि लिअ चढ़बै छथिन? एतौ जे छै से अहाँके सोनाके बाँसुरी, दुर्गा जीके लेल जे छै से सोनाके छक, बिन्दी सबटा चढ़ै छनि जे जिनका। आओर ओतबे नहि, एतऽ अहाँके 2035 कि 36 तक एखन जे छै मूर्ति जे बनैमे जे खर्चा होइ छै ओ अपन गछने छथिन जे हमरा तरफसँ मूर्ति बनै, हम एकर खर्चा दिए। 2035 तक पूरा बुक छै। ओहिके आब जे केओ बनेता तऽ ओहिसँ बादे नम्बर एतनि हुनका। मतलब अग्रिम 2035 तक बुक छै जे मूर्ति जतेक बनतै तकर खर्चा। मूर्ति बनबैमे जे कोनो खर्चा होइ छै ओ टोटल खर्चा ओ पर्सनल एक आदमी दै छथिन। ओ 35 तक एखन बुक छथि, 35 तक कोनो जोगाड़ नहि छै। सही कहल गेल छै जे भगवानके भक्त सब बड़ी अलबेला छथि। सोचि सकै छियै 2024 मे एखन हमसब छी आ एखनसँ 11 साल बाद तक अर्थात 2035 तकके जे मूर्ति बनतै तकर पहिने ओ अग्रिम बुकिंग कऽ देने छथिन जे ओ खर्चा हमरा नाम पर हेबाक चाही। कहियौ जे हमसब जे कहै छियै पर्सनल ग्रामीणके सहयोगसँ पूरा एरियाके सहयोगसँ भऽ रहल अइ। एहि दुआरे कि यदि एरियाके सहयोग नहि रहितै एतेक शान्तिपूर्ण एतेक भव्य मेला सम्भव नहि छै। किएक तऽ हमसब फील्डके काज करै छी, घुमै छी, अगल बगलमे कतहु पूरा मधुबनी जिला या दरभंगा जिलामे एहि तरहके मेला जन्माष्टमीके नहि लगैए जे हमरा गाँवमे लगैए, जे हमर सबके अपना आपके बुझाइए जे हमर पूर्वज हमरा सब लेल कोनो शान छोड़िकऽ गेलथि हँ। आओर अहाँ हुनकासँ पुछने रहियनि एकटा आओर हमर सदस्यसँ, सहयोगीसँ, जे एहि गाँवमे आओर कोन कोन पूजा होइए, तऽ हमरा सब गर्व महसूस कऽ रहल छी जे जन्माष्टमीके जहिना 128 जन्म महोत्सव मना रहल छी, ओहिना हमसब नवाहके सेहो जे छै से 52वाँ साल मनेलहुँ हँ खूब हर्षोल्लासके साथ आओर ग्रामीणके सहयोगसँ सिर्फ होइए। ओ आन आन गाँव जकाँ जे छै से चलू कीर्तनिया मण्डली आयत ओ कीर्तन करत से नहि, सिर्फ ग्रामीणके सहयोगसँ भऽ रहल अइ। ओ जाहि तरहके तरीकासँ होइए हमरा सबके नवाह, ओहि तरीकासँ हमसब कतहु भारतमे नहि सुनलियै जे होइ छै। यानी मतलब अहाँ ई कहऽ चाहै छियै जे अहाँके जे ग्रामीण छथि से अपना धर्मके प्रति एतेक सजग छथि जे कोनो भी त्यौहार या पूजा जे होइ छै ताहिमे सब ग्रामीण इकट्ठा भऽ कऽ ओहिके पूरा जे छै से अपने अपनेसँ सब चीज करै छथि। सदस्य अहाँके एकटा कानूनी तौर पर बनबऽके मजबूरी छै, ताहि दुआरे कहि सकै छी जे सदस्य एकटा सदस्य के मतलब मानि लिअ ई नहि भेलै जे कागज पर मे जे हस्ताक्षर केने छथि, गाँव समाज के चाहे ओ बच्चा होय, बुजुर्ग हेता, जवान हेता, सब गोटा मिल तऽ ओहि दुआरे चलि रहल अइ शान्तिपूर्ण जे एहि गाँवके जतेक जे कहै छै अपना सबके मिथिलामे जे बारहो वर्ण जे छै से तत्पर रहै छथि आ अपना आपके बुझै छथिन जे हमर ई जन्माष्टमी हमर पूजा अइ आओर हम एकर सदस्य छी। ई नहि बुझै छथिन जे ई केओ कऽ रहल छै, सदस्य छै ओ तऽ बुझतै से नहि। पूरा ग्रामीणके सहयोग रहै छनि, बारहो वर्णके सहयोग रहै छनि, से हरेक चीजसँ तन मन धनसँ पूरा सहयोग रहै छनि। तेँ हमसभ एतेक दिन 128 साल मना रहल छी एखन श्री कृष्ण जन्मोत्सवके बिरसरिमे। आओर विशेष खासियत छै, कतहु सुनैत हेबै पूजाके अथी आओर तरीका, लेकिन हमरा सब जन्म महोत्सव पर विशेष जोर देने छी आ जन्म महोत्सवेके स्टार्ट छै आ वएह भऽ रहल छै। ओहि दुआरे देखैत हेबै आओर जगह कतहु जे पूजा होइ छै तऽ कृष्णके सङ्गे राधाके फोटो रहै छनि, लेकिन हमरा सबके राधाके कोनो सम्पर्क नहि छै एतऽ। हमसब बाल सखा बुझै छियै। आओर विशेष एहि ग्रामीणके विशेष कहि सकै छियै जे शायद कतहु सुनैत हेबै, ई मन्दिर जे अहाँ जे पर एखन पूजा देख रहल छी, एहि मन्दिरके हमर ग्रामीण मन्दिर नहि कहै छथिन, हमर सबके भगवानके ई घर छनि, मन्दिर नहि। गाँवमे यदि किनकोसँ पुछबनि जे कतऽ जा रहल छी तऽ ई नहि कहता मन्दिर पर जाइ छी, भगवानक घर जाइ छी। हमर सबके शब्देके अहाँ सब एहि चीजके बदलि देलियै, मन्दिरके बदला घर कऽ देलियै। भगवानके घर छनि ई मन्दिर, तऽ हमसब बुझिते नहि छियै। हमर सब बुझै छियै हमर सबके बाल सखा कहियौन कृष्ण छथि हमर सबके। अच्छा, बाल सखाके रूपमे अहाँ सब पूजा करै छी। उधर ओही मकसदसँ हमरा सब जे पूजा करै छथिन से कृष्णके, तऽ कृष्णके मे जन्माष्टमीमे कतहु नहि देखैत हेबै अहाँके जे कृष्णके सङ्गे दुर्गाके पूजा होइत, आ हमरा गाँवमे विशेष छै जे कृष्णके सङ्गे दुर्गा जीके पूजा होइ छनि। बिल्कुल, ई चीज हम एखने जे छै से शुरुआतमे कहने रहियनि जे जन्माष्टमी दिन भगवानके जन्मके सङ्ग सङ्ग जे छै से शक्तिके सेहो अवतार भेल रहनि, आओर ई चीज हमरा सबके बहुत कम जगह भेटैए जे कृष्ण जीके सङ्गे माँ दुर्गाके सेहो पूजा होइ छनि। ई हम जे छै से शुरुआतेमे ई चीजके चर्चा केने रहियै, एहिठमा जहन प्रतिमा सब सबटा देखने रहियै। तकरा बाद बिरसैर जे पूजा समितिके कार्यालय छै, एखन हमसब कार्यालयमे छी आओर हमरा बगलमे अहाँ देख रहल छियै सब गोटा जे छै से एहिठमा बैस कऽ जे पहिने कहलथि यऽ जे एहिठमा चन्दा मांगैके लेल नहि जायल जाइ छै, एहिठमा अपने सब गोटा ग्रामीण सब आबै छथिन, एहिठमा अपने ओ चन्दा दऽ जाइ छथिन। तऽ वएह प्रक्रिया एहिठमा चलि रहल छै। आओर हमरा सबके बीच अध्यक्ष जी छथि, पूजा समितिके अध्यक्ष श्री सुबोध झा जी छथि। हिनकासँ चाहब जे ई किछु दू लाइन जे छै से पूजा समितिके बारेमे कहि देथिन। बहुत बहुत स्वागत यऽ अहाँके। हम श्री कृष्ण पूजा समितिके अध्यक्ष आदित्यनाथ झा उर्फ सुबोध जी, एहि समाजके तरफसँ हम ककरा अभिनन्दन करबै? इएह सब आयल छथि, अभिनन्दन हिनके सबके जे छै से अभिनन्दन करै छी। 1897 ईस्वीसँ ई पूजा जे छै से समाजमे भऽ रहल छै। आओर विशेष हम की कहबै, एहि दुआरे जे गला बाजल अछि। प्रशासनिक व्यवस्थामे जे हमर स्थानीय क्षेत्रके जे थाना छथि हुनको सहयोग रहै छनि, ओहिके साथ साथ हमर ग्रामीणके सामंजस्य एतेक रहैए जे हमरा सबके बेसी जरूरत, ज्यादासँ ज्यादा जरूरत थानाके नहि पड़ैए, हमसब अपनेसँ मैनेज कऽ लै छी। चलू, एहि कार्यालयमे विशेष सभटा चीज अहाँके जे छै से पहिने जानकारी दऽ देने छी, लेकिन एकटा कार्यालयके काज की होइ छै से अहाँ सब गोटाके बता दी। ई पूजाके पंडाल छियै आओर एहि पंडालमे बहुत रङ्गके आदमी आबै छथिन, किछु किछु भक्त आबै छथिन सेहो, आ कतहु कतहु एहनो देखल जाइए जे किछु उपद्रवी सब सेहो आबै छथिन। तऽ उएहसँ बचावके लेल ओकरा केना ओहि चीजसँ निपटारा पायल जाय जे भक्तके कोनो असुविधा नहि होइ, ग्रामीणके कोनो असुविधा नहि होइ, एहि मेलाके एहि पूजा समितिके कोनो प्रकारके दिक्कत नहि होइन, तऽ ताहिके लेल ई कार्यालय बनल छै। आओर कार्यालयमे अगर कोनो आम पब्लिक जे भक्त सब एहिठमा आयल छथि, अगर हुनका सङ्गे कोनो प्रकारके दिक्कत होइ छनि तऽ एहि जगह पर मे आबि कऽ शिकायत कऽ सकै छथिन, सभटा चीज कऽ सकै छथिन। एहिके सङ्ग आज्ञा दिअ आओर एकटा छोट छिन निवेदन अहाँ सब गोटासँ करब जे जे गोटा यूट्यूबके माध्यमसँ देख रहल छी ओ यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ ली, आओर जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी हुनकासँ आग्रह करब जे फेसबुक पेजके फॉलो कऽ ली आओर वीडियोके अपना परिवार, अपना मित्र, अपना भाई बंधु संग अवश्य साझा करी, शेयर करी। आओर जँ